नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हम काव्यशास्त्रके एकटा नया अध्याय चालू करब, ओ अछि छन्द। एहिसँ पूर्व हमसभ काव्यशास्त्रके लगभग सभ अध्याय देख चुकल छी। परिभाषा, काव्यक हेतु, काव्यक प्रयोजन, रस, छन्द, रस, अलङ्कार, एहि सभपर चर्चा भऽ चुकल अछि। आइ काव्यशास्त्रक अन्तिम अध्याय अछि, चालू भऽ जा रहल अछि। अलङ्कार अध्याय अछि छन्द। अलङ्कारक बाद आब छन्द चालू हैत, जाहिमे आइ हमसभ छन्दक परिचय देखब, छन्दक तत्व सभके अङ्ग सभमे की सभ अछि ताहिके चर्चा करब। बहुत महत्वपूर्ण अध्याय अछि काव्यशास्त्रक। एहि अध्यायमे एकटा एकटा मात्रा, वर्ण, अनुस्वार, चन्द्रबिन्दु सभपर, हरसी आरपर जतेक अछि मात्रा उत्रा सभपर ध्यान राखय पड़ैत आवश्यक अछि। तैँ गौरसँ देखू वीडियो सभके। छन्दशास्त्रक अध्याय बहुत महत्वपूर्ण अछि। यदि अपने एखन धरि आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ आओरो आओर कोनो वीडियो बनत तऽ अपनेके मिस नहि हैत, सभ वीडियो अपनेके यूट्यूब चैनलपर पहुँच जायत। तऽ आगाँ देखै छी हमसभ छन्दक की परिचय अछि, छन्द की अछि। छोट छोट सार्थक ध्वनिक प्रवाहपूर्ण समायोजन छन्द कहबैत अछि। प्रवाहपूर्ण छन्दमे जे लिखल रहैत अछि, एहिके पढ़ैके लेल एकटा धारा प्रवाह होइत अछि, प्रवाहपूर्ण रूपसँ पढ़ल जाइत अछि, तऽ उएह जे अछि छन्द कहबैत अछि। आ सार्थक ध्वनि रहैत अछि, छोट छोट लेकिन सार्थक ध्वनि रहत। छन्दके एकटा दोसर भाषामे दोसर तरहसँ देखू उदाहरण परिभाषा। छन्दक संख्या अक्षरक संख्या एवं क्रम। वर्ण पद जे रचना कयल जाइत अछि छन्दमे, तऽ ओकर अक्षरक संख्या एवं क्रम, मात्रा गणना ओ यति गतिसँ सम्बन्ध विशिष्ट नियमसँ नियोजित पद रचना छन्द कहबैत अछि। छन्दमे एतेक नियम रहैत अछि जे अक्षरक संख्या एवं क्रम, अक्षरक संख्या एवं ओकर क्रम, मात्रा गणना, यति गति, एहि सभसँ जे सम्बन्ध विशिष्ट नियमसँ नियोजित पद रहत तऽ वएह छन्द कहबैत अछि। छन्द शब्दक प्रथम उल्लेख ऋग्वेदमे भेटैत अछि। छन्द शब्दक प्रथम उल्लेख ऋग्वेदमे भेल अछि। आगाँ अछि साहित्यक दृष्टिसँ छन्दोबद्ध रचना जहिना एक दिस सुन्दर एवं चमत्कारपूर्ण होइत अछि, तहिना दोसर दिस दीर्घजीवी सेहो होइत अछि। दीर्घजीवीसँ तात्पर्य भेल जे अधिक समय तक लोकके ओ याद रहैत अछि, कारण जे ओ छन्दबद्ध रहैत अछि, प्रवाहपूर्ण रहैत अछि, गीतात्मक रहैत अछि, तऽ लोकके याद करैमे आसान होइत अछि। तैँ छन्द मानल जाइत अछि जे जब एक बेर भगवान सभपर कोनो विपत्ति पड़ल रहनि तऽ अपने आपके बचबैके लेल छन्दसँ ढाँकि लेने रहथि। तैँ ओ छन्द की अछि, कोनो रचनाके दीर्घजीवी बनबैत अछि, ओहिमे चमत्कार आनैत अछि, सुन्दर बनबैत अछि। विभिन्न वेद, विभिन्न वेद पुराण एवं धर्मशास्त्रक सब धर्मशास्त्र सभक अमरत्व प्राप्त होयबाक कारण छन्दोमयते अछि। जेना हमसभ देखै छी विभिन्न वेद पुराण सब कतेक लाखो वर्ष पुरान अछि, धर्मशास्त्र सब पुरान अछि एतेक, लेकिन ओ एखनो तक लोकके स्मरण रहैत अछि, एहिके लोक पालन करैत अछि, कारण जे ओ छन्दोबद्ध अछि, छन्दमयतामे अछि। तैँ ओसभ की अछि, शास्त्र सब अमर भऽ गेल अछि, अमरत्व प्राप्त कऽ गेल अछि। जे कोनो छन्द कोनो रचनाके छन्दोबद्ध बना कऽ लिखल जाइत अछि, छन्दमे के नियमसँ पालन कऽ के लिखल जाइत अछि, तऽ ओसभ रचना अमर भऽ जाइत अछि, मने दीर्घजीवी भऽ जाइत अछि, लोकके बेसी धरि खान धरि याद रहैत अछि। जहिना गद्य रचना, जेना गद्य काव्यक रचना व्याकरणक नियमपर होइत अछि, तहिना पद्य काव्यक रचना छन्दशास्त्रक नियमपर रहैत अछि। गद्य लिखैके लेल व्याकरणके नियमके ध्यान राखब आवश्यक होइत अछि, मुदा फेर पद रचना करबाक लेल छन्दशास्त्रक नियमके ध्यान राखब आवश्यक रहैत अछि। छन्दशास्त्रक प्रणेता जनक पिङ्गल ऋषिके कहल गेल अछि, तैँ छन्दशास्त्रके पिङ्गल शास्त्र सेहो कहल जाइत अछि। छन्दशास्त्रक प्रणेता या जनक पिङ्गल ऋषि छथि, तैँ छन्दशास्त्रके पिङ्गल शास्त्र सेहो कहल जाइत अछि। आचार्य विश्वनाथक ई परिभाषा अछि, छन्दोबद्ध पदं पद्यं तेन मुक्तेन मुक्तकम। छन्दोबद्ध पदं पद्यं, जे छन्दोबद्ध पद लिखल रहत सएह पद हैत, एहिसँ अलग जे रहत से रचना मुक्तक रूपमे हैत। आचार्य विश्वनाथके देल गेल परिभाषा अछि जे छन्दोबद्ध पदं पद्यं तेन मुक्तेन मुक्तन, छन्दसँ मुक्त जे रहत तऽ ओ मुक्तक कहबैत अछि। तैँ आचार्य विश्वनाथ कहने छथि जे छन्दोबद्ध पदं पद्यं तेन मुक्तेन मुक्तकम। परिभाषा अछि जे भऽ सकैए नेटमे पूछियो सकैत अछि जे हुन परीक्षा परिभाषा किनकर देल गेल अछि, तऽ आचार्य विश्वनाथ द्वारा देल गेल परिभाषा अछि। आब छन्दक अङ्ग अछि। छन्दक मुख्यतः 9टा अङ्ग अछि या तत्व अछि, 9टा अछि। पहिल अछि पद वा चरण, जकरा कहै छियै पद वा चरण, फेर वर्ण, मात्रा, संख्या, क्रम, गण, गति, यति, तुक, ईसभ छन्दके तत्वसभ अछि, अङ्ग अछि। एहिमे एक एकटा अङ्गके हम चर्चा करब आगाँ, जे पद वा चरण की अछि, वर्ण ककरा कहै छियै, स्वर्ण वर्ण आ व्यञ्जन वर्ण, मात्रा, फेर संख्या, क्रम, क्रम छन्दमे जे गण अछि, गणके संख्या 8 अछि, से गणके गति की होइ, यति की होइत अछि आ तुक की होइत अछि। तऽ आगाँ देखै छियै हमसभ पद वा चरण। छन्दमे पद वा चरण ककरा कहल जाइत अछि? छन्दमे प्रायः 4 चरण रहैत अछि। प्रायः से तात्पर्य भेल जे कोनो कोनोमे 4 अधिको चरण रहि सकैत अछि, जेना कुण्डलिया, कुण्डलिया आ छप्पय, ई दुनू छन्द अछि जाहिमे 6टा चरण होइत अछि। कारण कुण्डलिया आ छप्पय चरण छन्द जे अछि ओहिमे 2टा छन्दके मिलाके रचना कयल जाइत अछि, ताहिमे चरण बढ़ि जाइत अछि, चरण 6टा भऽ जाइत अछि ओहि दुनूमे। ऑब्जेक्टिवमे पूछल जा सकैत अछि जे कुण्डलिया छन्दमे चरणके संख्या कतेक होइत अछि, तऽ 6। आ आन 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 छन्दमे प्रायः 4टा चरण होइत अछि, जाहिमे 4टा चरणमे 2टा विषम चरण होइत अछि आ 2टा सम चरण। 2टा विषम चरण, जे विषम चरण भऽ जायत पहिल आ तेसर पाँति रहैत अछि। चरणके तात्पर्य भऽ गेल जे पाँति 4 पाँतिमे जे अगर कोनो छन्द लिखल रहैत अछि ताहिमे पहिल पाँति आ तेसर पाँति भऽ जायत विषम चरण आ 2टा भऽ गेल सम चरण, ताहिमे दोसर चरण, दोसर पाँति आ चारिम पाँति जे रहैत अछि तऽ भऽ जाइत अछि सम चरण। जेना उदाहरणमे एगो देखब जे सम चरण आ विषम चरण ककरा कहबै। उदाहरण अछि एहिमे देखियौ 4 पाँतिमे लिखल अछि, 1 2 3 4, 4 गो पाँति अछि। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलिधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। ई 4 पाँतिमे लिखल अछि, तकरा चरण कहल जाइत अछि। 1 2 3 4, चारू चरण भऽ गेल, जाहिमे देखियौ 1 आ 3 विषम अछि, विषम संख्या अछि मैथमेटिक्सके हिसाबसँ, तऽ ओहिके विषम चरण कहल गेल अछि। आओर 2 आओर 4 सम संख्या अछि, ताहिके सम चरण कहल गेल अछि। तऽ चरण तकरे कहल जाइत अछि जे जखन कोनो छन्दक रचना रहैत अछि, जाहि जतेक पाँतिमे लिखल गेल रहैत अछि ओहिके चरण कहल जाइत अछि। 4 पाँतिमे लिखल अछि ताहिके 4 चरण कहल गेल अछि। आ जे गिनतीमे सम स्थानपर अबैत छथि अबैत अछि तकरा सम चरण, आ जे विषम स्थानपर अबैत अछि तकरा विषम चरण कहल गेल अछि। तऽ छन्दमे चरण आ पदके एहि प्रकारके रचनाके चिन्हल जाइत अछि जे कए गो चरणमे लिखल अछि। तऽ 4 गो चरणमे प्रायः बेसी चरण छन्द रहैत अछि। आ आन आन आओर जे वर्ण, मात्रा, संख्या, क्रम, गण, गति, यति, तुक अछि से अगिला वीडियोमे हमसभ देखब। अगिला वीडियो मिस नहि हुए ओहि लेल आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब कऽ ली। बहुत महत्वपूर्ण वीडियो सब आगाँ रहत छन्दके लेल। आइ हमसभ चर्चा केलहुँ छन्दक परिचय। छन्दक परिचयमे छन्दके छन्द ककरा कहबै, छन्दके पहिल उल्लेख कतऽ भेल छल, छन्दके प्रणेता के छथि, एहि सबके देखलहुँ। तऽ वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। अगिला वीडियो मिस नहि हुए एहि लेल आर एस मैथिली चैनलके अवश्य सब्सक्राइब कऽ ली। अगिला वीडियो पर हमसभ छन्दक तत्व आ छन्दक भेद सबके देखब। बाँकी जे अङ्ग भेद अङ्ग अछि, तत्व अछि, ताहिके देखब आ छन्दक भेदके चर्चा करब। बहुत बहुत धन्यवाद।